बम्बई नहि घूमले तू, ऐ दिल्लियो नहि घूमले। भक्तिनी! घोंघरिया भक्तिनी! देवी। भक्ति गोर लागै छी भक्तिनी। खुश रह। की भेलौ? की समस्या छौ तोरा? अतऽ बैसू। बस बस बस, की प्रॉब्लम छौ तोरा? भक्तिनी हे, ई टांग सब पूरा दर्द दैत रहैया, पैर सब देह हाथ झुनझुनाइत रहैया, कखनो कखनो के चौंको जाइ छी, एकर बाद किछु नहि बुझै छियै, सपना मे किछु किछु देखैत रहै छियै। अच्छा अच्छा अच्छा। एतेटा के ननका बुड़का के सबके, छोटका छोटकी सबके देखैत रहै छियै। सब समस्या के समाधान छै हमरा दरबार मे। ई शनिचरी के दरबार छियै। आइ तक शनिचरी के दरबार मे जे केओ अयलै हन, खाली हाथ नहि लौटलै हन। ठीक छै? सबके हम भलाई के लिए हन, तोरो भलाई हेतौ। तब तऽ भक्तिनी, तब तऽ अहाँ शनियो ग्रह के देखैत हेबै, अहाँके नाम शनिचरी छी तऽ। कहलियौ ने, तू चुपचाप बैठल रह और तोरा हम जते बतेबो से तू मिलैहे जे हम झूठ बोलै छी या सही बोलै छी। तऽ हमरा की छै भक्तिनी, हमरा ठीक कहियौ छै, हम ना। अपना हम ध्यान धरै छियै, ठीक छै? और हाँ, एक बात याद रखिए, जब हमर देवी देवता अगर हमरा ऊपर आबै छथिन तऽ हम खेलै छियै, ठीक छै? और हमर डलवा अभी एतऽ नहि छै, घर चलि गेल छै, तेँ हम अकेले खेलै छियै अभी। तऽ तू डरा कऽ नहि भागिहे, किएकि बहुत एहन कारणी छै जे भागि जाइ छै डरि कऽ। तऽ तू डरिहे नहि आओर भागिहे नहि, ई पहिले तोरा समझा दै छियौ। तऽ ठीक छै, हम ठीक नहि छै? भागबै भक्तिनी। ठीक छै। हम एतै रहबै, खाली हमरा देह पर नहि ने कुछो हेतै? तोरा देह पर किछु नहि हेतौ, हमरा देह पर अयतै, लेकिन तू डरि कऽ नहि भागिहे। ठीक छै। ठीक छै। तऽ हमरा पीछा से ई लाठी लऽ कऽ नहि ने मारऽ लागत? तोरा जितने कहै छियौ उतने सुन और हमरा दरबारमे ज्यादा नहि बोल। ठीक छै, नहि बाजू। जय माँ काली, जय माँ काली कलकत्ते वाली, मेरे वचन जाय न खाली। ओम ह्रीं क्रीम, ओम ह्रीं क्रीम आइसक्रीम, ओम ह्रीं क्रीम आइसक्रीम। हँ बाबू, तोरा की बुझाइ छै? तोरा की बुझाइ छै? तू जे कहबो से हम मानि लेबऽ? अहाँ हमरा कहबै ने। तू जे कहबो से हम मानि लेबऽ? तोरा अपना कैल के परिणाम मिलै छै। के तोरा कहने अपना छै कैल हमरा के परिणाम मिलै छौ। हो बाबू, हो बाबू, तोरा कोइ बाहरी दुख नहि छ, तोरा कोइ बाहरी दुख नहि छ। तऽ हमरा के कऽ देने छै भक्तिनी? तोरा कोइ कहिने नहि छ। तू जड़मे पानि छोड़ि कऽ आओर छिपमे पानि ढारऽ जाइ छौ आ? छिपमे पानि ढारै छियै? आह, सुन सुन, तू तोरा घरके देवी बन बन भटकै छौ। तू घरमे पूजा पाठ किछु नहि करै छे। पूजा पाठ तऽ करै छियै हम। किछु नहि करै छी तू। तोरा तोरा घर में कोई सेखी श्रद्धा नहीं रहे छौ। तू देवी देवता के अपमान करे छे, तोरा अपने आप में हंग छौ, तैं दुआरे तू छोट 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 बच्चा के देखे छीही, उ क्यों नहीं छियौ, उ मनुख देवा तोरा घर के छियौ और तोरा अनेकों रूप में दर्शन दऽ रहल छथिन। तू अपना घर के देवी देवता के पूजा कर, आंचल खोल, आंचल खोल और श्रद्धा प्रेम से तो अपना देवी देवता के पूजा कैल कर। संभाल, देखी देखी तोरा देह में, तोरा आंचल में फूल भी नहीं संभर पावे छो, तू हमर फूल संभाल। धाय काली के ढक जल्दी। और सुन, तू जो और तो अपना घर के कोना में गाड़ दी है। घर के कोना में गाड़ देबै? हाँ, और हाँ ख्याल रहे कोई देखो ना, ठीक छौ? हाँ। और तू सरिया कर, काल्हि से तू पूजा पाठ कैल कर और देवी देवता के फूल अक्षत चढ़ायल कर। और हाँ बेरागन दिन के तू निपना नहीं भूलिए, ठीक छौ? भगदीनी हम तऽ सब बेरागन दिन के, हमरा सबके सोम शुक्र बेरागन होइ छै तऽ हम तऽ निपै छियै, लेकिन आब कथी के पूजा होइ छै से तऽ नहि हम कहब, कहीं बुझै छियै। निपै छी? हाँ। तू पाँचे जगह फूल चढ़बै छी? कोन बात ने छियै घर में। तू 7 जगह फूल देल कर, ठीक छौ? हाँ। और हाँ तुलसी और अड़हुल के फूल भी चढ़ायल कर, ठीक छौ? और हाँ मुड़ी लिया कर, मुड़ी लिया कर। सुन, जइहे तो रास्ता में कोई टोको नहीं तोरा। अच्छा। रास्ता में ध्यान रखिए कोई टोको नहीं, और एकरा कोना में गाड़ना नहीं भूलिए, ठीक छौ? जो भगदीनी सब चीज तऽ कहि देलियै, आ पैर हमरा एते दर्द दै छै जे हम भिनसर भिन कऽ उठै छियै तऽ बड नीक रहै छियै, आ रातिमे घरवला लगमे सुतै छियै तऽ नेंगरा लागै छियै। अच्छा। पैर झाड़ि दिअ ने, हमरा सब नेंगरी नेंगरी कहै छै, तेना तेना हम चलैत रहै छियै। एहन हमरा कऽ दिअ जे अहाँके दरबारसँ जाय तऽ हमरा ठीक भऽ जाय। नेंगनी दू टेंगरी सबैया रोटी खो, एक रोटी घटि गेलो से के क्रिया खो। नेंगनी दू टेंगरी सबैया रोटी खो और एक रोटी घटि गेलो से के क्रिया खो। जो ठीक भइए जेतो। ठीक भऽ जेतै? जो ख्याल रखिए हमर सब बात। आ सुन ना, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। जो भऽ जेतै ने ठीक भगदीनी? हाँ भऽ जेतो। जो।